बुलन जी, ओ बुलन जी, घरे नहि छी? की बात? की बात कहै छी अहाँ? जे छौड़ा जे गेलैया वहाँ, कहली उड़ा देबै, आ कहाँ उड़ेलियै? कोनो ताल नहि लगलैया। आ ओ आइ तऽ से तऽ अहाँ चिन्हते छी जे केहन बदमाश है। बहुत प्रयास हम कऽ रहल छी ने, अहाँ सब बाते नहि बुझै छियै। विदेश वाला काम ओना नहि ने होइ छै, ओना हड़बड़ेला से। ओ हम सब बात बुझै छियै, अहाँ ई बात नहि बुझै छी जे ओ नशा गोटी खाइ छै आ घुमि कऽ आयत कहीं तऽ बस मारत अहूँके। हमरा धमका रहल हबे ओहिसँ जे तू कथी कैला, कोन एजेंटके पैसा देलहो जे अभी तक नहि उड़लियै हम। आ ओ आते तऽ बुझियौ कि हमहूँ कुछो नहि करब, हमरो मारत आ अहूँके मारत। रुकू ने, फोन लगबै छी। हम तऽ प्रयासमे लगले छी। अब की कहू, ऊपरको एजेंट सब होइ छै ने, से बहुत विचित्र होइ छै। कोनो विचित्र नहि बुझै छी हम अहाँके चिन्है छी। अहाँ उड़ाउ जेना मन हेबै तेना। रुकू ने, फोन लगबै छी। लगाउ, जे करैके से जल्दी करू। उपलब्ध हो न सके न, उपलब्ध हो न सके न, दिमाग खराब। अब अखन तऽ नहि लागि रहल है। ओ नहि लागि रहल है आ उपलब्ध नहि होइ छै से हम नहि जानै छी। एखुन महीना से बैठल है ओहि जगह, कहू तऽ, आ कहीं आयत तऽ दबिया से काटि देत अहाँके। 10 लाख रुपया के सवाल है ने, वो कर्जा लगा हम देने छी अहाँके। उ सब हम कुछो नहीं जानै छी। अहाँ चुपचाप उड़ैयौ ओकरा। याद रखू जे ओ घुमि कऽ आयत तऽ दबिया लगा काटि देत, से बुझलू अहाँ। आइए के छली बुढ़बा? बड़ी जोर जोर से यहाँ पर बजै छल, कहै छलै दबिया लऽ कऽ काटि देबै, ढौआ के बात करै छलैया। कोन ढौआ लेने छी 10 लाख रुपैआ? बड़ी फसान में फंस गेली। कथी कऽ देलियै अहाँ? अरे ओकरा बेटा के उड़ा देबी ऑस्ट्रेलिया से कह के 10 लाख रुपया लेलिए, ओ एजेंट के दऽ देलिए, ओहि में से 1 लाख रुपया कमीशन नहीं आयल रहे, आ नैहरा में जाके खर्च कैली। तो हम की जाने गेली ओहि में के ढौआ है? हम तो बुझी छी हमरा कमा के देलिए। एहन काम अहाँ कैला केलिए? बिना कोनो कागज पत्तर, बिना कोनो साबुत के अहाँ 10 लाख रुपया एजेंट के कैला देलिए? अभी फोन नहीं उठा रहा है। पाई दै से पहले लोग ओकर पता ठिकाना घर दुआर धन बीत सब चीज देख लैया कि केकरो मुंह से 10 लाख रुपया दऽ देतै। एगो साथी के ओकरा मैन पावर में पठेने चलिए तो कहै छी बोर्ड तोड़ सब हटा लेने। गे my, गे my, आइए ये मार दे तो बुढ़वा के बेटा आके कहै छलै दबिया लगे काटि देतै। गे my, गे my, खुनिया बुझाइए हमरा। ओ एक नंबर गुंडा है। ओ बा, कथी करबी, केना के करबी? अहाँके जान पर बनि गेल। केना होइए एजेंटबा के अहाँ बिना जानले बुझले 10-10 लाख रुपया दऽ एलियै? अब दऽ एली तऽ अहाँ जानू कतऽ से देबी आ की करबी से हम नहीं जानै छियै। एगो बात सुनि लू, हमरा घर में नहीं आबक चाही ओ आदमी पाई के लागी। हो हल्ला बेइज्जत करत अड़ोसी पड़ोसी सुनैत हमरा कते बड़का बदनामी होत से बुझै छियै। अब दियौ जतऽ से आनि के देबी ततऽ से, एना मुँह लड़का के बैठला से काम नहीं चलत से बुझलू अहाँ। बाबू कोन फसान में फंस गेली, बेकारी एजेंटी तेजेंटी के चक्कर में पड़ि गेली। हमर तऽ बुझाइ सब जीवन बर्बाद भऽ गेल। आइ तू हमरा रोकिया नहीं सार का, हम कपर मंडप फोड़ देबे आइ हम। रे चल ना, रोकबू तोरा के लागी हम? साला। चार 10-10 लाख रुपया के सवाल है ना। भेटो न उ आई। हैं? छोड़ देबे, वहिना छोड़ देबे। घरे में नहीं सुता देलियै सार के हम। कथी भेल के दे केना मिर्गी आयल जकाँ देख घरे ले। छै कथी भेलैया? वो 10 लाख रुपया नहीं लेने नहीं है। हाँ। वो दोनों बाप तेज लाठी ताठी कथी कथी सब लग के अभी मार आई मार देते। सुनू ने, कहै छी, आय। एना करू ने, जाउ ने पलंग भीतर में नुका रहू ने। आ कभी नहीं घर। हाँ, हम कहि देबै, तू जा ने जल्दी। ए भैया, की कऽ लेलकी से नहीं जानि, की की हमरो करऽ पड़ी एकरा चलते। यह ना घर एजेंट के? हाँ हाँ, ये घर है बुलान। ए, कतऽ छऽ तू? कहाँ हो बुलान? घरे रहो। कक्का न है घरे, बाजार दिस गेलैया। बाजार दिशा गेलै? बाजार में गेल है। हाँ। चल चल, बाजार में फरिया लेबै उनके। बाजार में हम कब बाजार हम निकाल देबे ओकरा, हम कपार चल, चल, फाड़ चल। देबे। तू चल चल। कोन फेरी में पड़ि गेली, केहन केहन दिन देखऽ पड़ैया से नहीं जानि। ये निकलू न, चलि गेलै। कोन कोन दिन देखबै छी अहाँ से नहीं जानि हमरा। ये निकलू न, चलि गेलै। कहै छी तऽ नहीं सुनै छियै। बड़ मन लागल तेरी मेरी करऽ में। चलि गेलै? हाँ, चलि गेलै। ओ बाबू, हाथ में रोड जानी लेने चलिए। बुझती नहीं नहीं, हम झूठ बोलती तऽ की करी? तऽ अहाँके मार दितै वही। कत्ता से ओकर ढौआ है, दियो आनि कऽ, हम ओते नहीं जानै छी। जतऽ से उपाय कऽ के होइए, जान बचाबऽ के आब एके गो उपाय बचल हबे, पाइ दऽ दियौ। कतऽ से दी? सब पाइ तऽ लऽ के चलि गेलै। दियौ ने संपत्ति बेच के, जाउ ने। आब दोसर कोन उपाय बचल हबे? उ 1 रुपैया के लोभ में जाउ ने, गमाउ ने सब चीज। आब की करबै? की करबै? आ ई देख लेती तऽ हमरा मारि देत। मारि देत की बाते छोड़ू न, कखनी चलि अती घरे से ठेकान न है। गाँव के छी, कहियो ने कहियो तऽ पकड़ाइए जेबै। एना करै छी, हम जाइ छी काठमांडू। जतऽ होती ततऽ ओहि एजेंटके खोजि के आ जेना होती तेना ढोआ लेबै। आ कहीं नहि भेटलै? तऽ नहि भेटलै तऽ कतौ से अहीं के दिअ पड़त, से बात सोचि लू। जान बचायब कि ढौआ के मुँह ताकब? अब की करबै? खेत है से बेच देबै, दऽ देबै। अब की करबै? जाउ ने, दऽ दियौ ने। नी हमरा सुनाउ ने, संपत्ति बेचऽ के नाम लै छी। 2 रुपैया के लोभ के खातिर मैं सब गेल ने। लाउ झोरा। होते हम जाइ छी, जाइ छी खोजल। जेना होती तेना, जतऽ भेटती ततऽ जैसे। आ चोरा के जायब, कहूँ रास्ता में देख ले तऽ पीटऽ लागत। लाने एगो गमछा तमछा, मुँह तक कान बान्हि लै छी। बहरे ओहि घर में ही चलू, दै छी ताकि के। लू, मुँह झाँपि लू। जाइ छी। जाउ ने। केना केना कऽ कऽ, कतेक कष्ट कऽ कऽ अहाँके घर पता लगेलियै से बुझल है? हमरा बर्बाद कऽ कऽ आ चैन के नींद ये बैठल छी। ओ आदमी सब हमरा की की कऽ रहल है, कते बेइज्जत कऽ रहल है, से अहाँके बुझल है? चलू पाइ निकालू, पाइ निकालू। कतऽसँ दिअ पाइ, कतऽसँ दिअ? नहि हम दऽ सकै छी। कतऽसँ दिअ पाइ? कतऽसँ दिए? अरे लेबऽ के हम, देबऽ के हम जनै छियै तऽ लेबहो के जनै छियै। अहाँके जे गाड़ी है ने, ओ हम लऽ के जायब। गाड़ियो लऽ गेल। गाड़ी लऽ गेलै? गाड़ियो नहि। ई ई ई ई घर घर लऽ लेब अहाँके, समझ राखू। घरो खाली कराओ, आबि रहल कनी देरमे, घरो खाली करा। कतऽसँ दिअ? मतलब घरो नहि है? घरो नहि, सब बर्बाद। बर्बाद अहाँ भेली केना? हमरा बर्बाद कऽ के भेली केना? अहाँ बर्बाद कहू। सब लऽ गेलै सब, कतऽसँ? के लऽ गेलै? ओहि लड़कीके चक्करमे सब बर्बाद। घरो चलि गेल हमर, गाड़ियो चलि गेल हमर। तगेदा वालाके फोन अबै, बैठल छी, देख छी कखनी अबै, एते घरो खाली करा के चलि गेल। सब बर्बाद कऽ देलकै ओहि लड़कीके पछाड़ी, सब चीज चलि गेलै सर। नहि घर रहि गेलै, नहि गाड़ी रहि गेलै, सब बर्बाद भऽ गेलै। रोड पर चलि की कहू, तगेदा वाला के फोन अबै है, घर खाली करा आबि रहल है, आब कुछ नहि रहि गेलै सर। ओ बुलंद जी, आब रोड पर चलि एलियो, आब चलू भीख मांगू, आब भीख मांगू पड़तै आब। रे ओ लड़की अहाँके बर्बाद केलक, अहाँ हमरा बर्बाद केली। अब चलू, आब दुनू गोरा भीख मांगै छी कटोरा लऽ कऽ। आब वएह दिन रहि गेलै बाकी ओ सब। बड़का एजेंट बनल छलियै। सब एजेंट घुसरि गेलै ओ बुलंद जी, सब लऽ गेलै, पैसो लऽ गेलै, घरो चलि गेलै, गाड़ियो चलि गेलै, कतहु नहि रहि गेलै सब। अब कोन मुँह लऽ के जाउ हम घरे? गाँव में जब तू एते मोट मोट लाठी लगे खोजे, घरे जाइ छी तऽ घर वाली बरनी झाड़ू देने। कथी कहै छी सर, सब चलि गेलै। एना करू, दूटा कटोरा लऽ लिअ। अब चलू भीख मांगै छी। आँय? कोनो उपाय नहि। अल्लाह के नाम पे दे दे बाबा। बस, अब कोनो उपाय नहि।